नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और साथ में अहाँके चहिता कलाकार छै ढोरबा। और हमर सबके जे चैनल अइ, जाहि चैनलसँ अपने ई वीडियो देख रहल छी, ई चैनलके नाम मिथिला धाम ढोरबा कॉमेडी। ई चैनल आइ मोनिटाइज भेल हन। और बुझिते छियै, जब एक यूट्यूबरके लेल एक चैनल जब मोनिटाइज होइ छै तऽ ओकर कते खुशी होइ छै ओकरा, कियाकि जे यूट्यूबके क्राइटेरिया छै 1000 सब्सक्राइबर और 4000 घंटा वॉच टाइम, ई पूरा करऽमे कतेक समय लगै छै आओर कतेक मुश्किलसँ मोनिटाइज होइ छै। तऽ हमर सबके ई चैनल आइ मोनिटाइज भेल हन। बहुत बहुत धन्यवाद अपने सबके जे हमरा सबके मदद केलहुँ, हमरा सबके आशीर्वाद देलहुँ आओर चैनलके जे यूट्यूबके क्राइटेरिया छलै ओ पूरा कऽ कऽ चैनलके मोनिटाइज करैमे मदद केलहुँ। ढोरबा जी। नमस्कार श्रोता बंधु, जहिना हमर चैनलके अपने सब देख रहल छी मिथिला कॉमेडीके, जेना ए एम फिल्म प्रोडक्शन और बहुत सारा जे चैनल छै हमरा सबके लिंकमे, ए एम के नीचे जते लिंक छै ओ चैनलके देखल करै छी, तहिना ई जे नया चैनल हमरा सबके जे बनल यऽ मिथिला धाम ढोरबा कॉमेडी, एहू से चैनलके सब्सक्राइब करू, शेयर करू और आगाँ बढ़ाउ। अपने सबके आशीर्वाद से हमसब चैनल जे है आगाँ बढ़ा रहल छी और अपने सबके जे है मनोरंजन और कॉमेडी देखा रहल छी। दर्शक बंधु, जेनाहिते अहाँ अन्य चैनल पर A M film production, Jio Mithila comedy और ढोरबा एक्सप्रेस, ढोरबा ब्लॉग, चूनालाल ब्लॉग, ई सब चैनल पर जेनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ आगाँ बढ़ेलहुँ हन, अपने सबसँ एनाहिते हाथ जोड़ि कऽ अनुरोध करै छी कि एनाहिते हमरा सबके ई जे चैनल अइ मिथिला धाम ढोरबा कॉमेडी, मिथिला धाम ढोरबा कॉमेडी, ई चैनलके खूब लार प्यार दुलार आशीर्वाद दियौ और हमर सबके वीडियोके आगे खूब शेयर करू, खूब आगाँ से आगाँ बढ़ाउ। बस चैनलसँ बनल रहब और नीक नीक वीडियो बना कऽ अहाँ सबके बीचमे एनाहिते हमसब पेश करैत रहब। कोनो नया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके बीच मिलब, तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।